जय मिथिला। हम टिंकू झा। मिथिला के मिठाई भेल लाई मुरही। ई लाई बाजरा। देखियौ। बेसी मांग संग है। केना बेचै छियै यौ? केना किलो दै छियै? 100 रुपए किलो। हाँ? 100 रुपए किलो। 100 रुपैए। देखियौ मिथिला के लाई। भैया, की लेलहुँ हँ? लाई लेलहुँ हँ। केना देलथि है? 100 रुपये कहलखिन, 80 के देलत है। 80 के देलथि है? हाँ, भुवनेश्वर बार्गेनिंग लऽ जेबै। करै छियै यौ? भुवनेश्वर लऽ जेबै। आँ? भुवनेश्वर लऽ जेबै। देखियौ, भैया भुवनेश्वर लऽ जेता। ई मिथिलाके मिठाई भेल लाई आओर मुरही। भैया, मेन भेलै। एहिमे गुड़के, ठंडामे गुड़ सेहो खेबाक चाही, लोक कहै छथिन, बुजुर्ग पुरान सब। दियौ, एकटा चढ़बियौ। देखियौ। हनुमान ओहू। मिथिलाके लाई मुरही। हाँ यौ, लेकिन हमरा यौ, अहाँ हमरा कहलहुँ हँ 100 रुपैआ, भैयाके देलियनि हँ 80 रुपैआ। अहाँ जवान छै, ई हमरा सबके बूढ़ मे छथिन ने। हे भैया, अहाँ बूढ़ भऽ गेलियै? नहि यौ, बूढ़ के हेबै? कहै छथि अहाँ सब जवान छियै तैं, आ बूढ़के मतलब बूढ़के छूट छै। हाँ। हाँ। हाँ, आ जवान के बेसी लगे है। अच्छा। अच्छा, आइ हम अहाँ ट्रेन में चलियौ तऽ हीरा से हमरा हिनका पानि लेतै। अहाँ सब जेबै, जवान जवान के दलै थपै पाइ लागै तऽ निकाल निकाल। देखियौ, ई ई ट्रेन के बात करै छै भैया। यौ, बाँटियो दियौ ने। पकड़ के मारलियै। देखियौ, ई बाँटबो करै छै। जय महादेव। देखियौ, हे बौआ, केहन छै? एक नंबर है। हाँ? बहुत मस्त है। मीठ। एहिमे आदो देने छथिन? सब किछु है, आद लहसुन तासुन। है, लहसुन थोड़े देल जाइ छै आद लहसुन। आ देखियौ, कियौ रुदल बाबा? हाँ। केहन लगैया? एकदम एक नंबर। एहिमे अथी मने आदि गुड़ नहि। नारायण नारायण। पहिने छथि कंठी। आ देखियौ जे लाइनमे गुड़के बनै छै, आद देल जाइ छै, तऽ कहऽ लगल छी प्याज की यौ। आ ई की है? झिल्ली है। है, देखाउ झिल्ली, झिल्ली देखाबियौ हमरा दर्शकके। देखियौ, लाही मुरही के साथ साथ झिल्लियो छै। भैया के कहियौ ने, झिल्लियो छै, झिल्लियो छै। देखियौ, ई झिल्ली एकरा मिथिलाके की कहै? केना झिल्ली, केना यौ? 10 के 5। आँ? 10 के 5। 10 के 5। 5। ई छै मिथिलाके झिल्ली मिठाई। ई नमकीन मिठाई छै मिथिलामे। नहि आयो तऽ केना बनबै छियै? एकरा सच्चा है। आ एहिमे की अछि यौ? हे, तऽ इहो देखेबै ने। ई देखियौ, चूड़ाके लाइ। चुरलाई। चूड़ाइ। आ टाइम आबि रहल छै। आबि गेल छै, आबि नहि रहल छै। 14 तारीख, 15 तारीख। हे, तऽ चुड़लाइयो खा कऽ देखा के ने बौआ। हे, तऽ देथिन ने भैया। हे, एक पीस दियौ, चुड़लाइ दियौ ने बौआके, बाबोके दियौ। पैसा लेब ने भैयासँ। जहन खुएलखिन हँ तऽ चुड़लाइयो खुएथिन ने। लिअ बौआ, खाउ। खाउ खाउ। हे लाओ, चुड़लाइ टेस्ट करो। एहिमे गरम मसाला देल। एहिमे की सब देल छै से कह। गरमो मसाला छै। राम मंदिर बनय के उपलक्ष्य खुशीमे ई बटा रहल अछि। दीदी, अहूँ चुड़लाइ देखै एलियै? हाँ। आँय, बनेबै नहि घरमे? नहि, एहिठमा खेबै एहि बेर पाबनिमे। एहिठाम? हाँ। आ तऽ पोता पोती सब कहत दाइ हमर। ओ सब बनबै जाइ छै। राजा छै, घर छोड़ि देने छियै। हाँ, हे, एगो झिलियो खा कऽ देखाक ने। झिल्ली है? झिल्ली कोना दै छियै? 10 के 5। देख लियौ। 10 के 5। देखो। भैया। हे, आब एही पर कहि दियौ जय मिथिला। मिथिलाके मिठाई। कहाँ भसौ? देखै छियै, कते छुपा छुपा कऽ रखै छै। आयौ, कहि दियौ ने जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला, जय मिथिला। हाँ।